यौ, आ केना के हमरा मोबाइल एबे पसंद कऽ लेलियै? आँय, हमरा केना पसंद करियै? बाउ बाउ, से बात है। हाँ ये। ए, लाज लगैया तऽ एहने भेंट घाट होइते रहत ने तऽ लाज मरि जायत। आ प्याज खाय पेल के। हम प्याज नहीं खाइ छी, हमरा करू लगे, हमरा भले जूस पिया दू। जूस में भऽ जेबै खुश आय। चलू उठू, गन्ना के पियब कि लेमन जूस पियब? कथी के पियब? गन्ना के। गन्ना के? हाँ। चलू। जेना कन्हा पर हाथ नहीं धरू ना। भाई तऽ गर्लफ्रेंड छी अहाँ, धरू केकरा कन्हा पर हाथ? कन्हा पर हाथ नहीं धरू ना, लोग गलत सोचते। चल ना ओने, हम संगे संगे तो जाइ छी ना। हाँ चल, चलू। सारा खनी नया नया प्यार केकरो नजरो लागि सकी। चलू ना। चल। ये आबै छी। गे दैया, कतऽ जाइ छी ओहने? आय? ओहने कतऽ जाइ छियै? कथी ओहने? नीचा देखियौ ने, ओहने जेबै। कथी नीचा? दिमाग सही में हवा नीचा गिर पड़ल तब ने नीचा तकै छै। गमछे बेन के जेबै। तऽ कथी पेनलु ओहि पर? की तऽ कथी कथी दोस्ती नहीं, दोस्ती नहीं घर जाइ छी तऽ। कथी कथी गर्मी गुमारी तऽ कथी पेनलु हम? हाफ पैंट चाहे जींस पेन। भाग ऐसा। हे तऽ गमछे बेन के। ससुराल जाइ छी हम। तऽ ससुराले जेबै तऽ जींस पेनबै, ओना नहि पेनबै? आब हम हीरो नहीं रह गेलै, आब हमरा हीरो नहीं बना तू, बुझले? तऽ बनता आदमी कहियो हीरो बनले से आइ बनतै। जाओ ना गमछे पहन के पूरा इंडिया घूमि आब, नेपाल घूमि आब। की बतैयौ तोरा मम्मी गे, हमरा प्यार भऽ गेलौ। आ न जाने शहर में मुजफ्फरनगर में नैना चार भऽ गेलौ। की बतैयौ तोरा मम्मी गे, हमरा प्यार भऽ गेलौ। पार भऽ गेलौ रे, कोइ डूबै छलैया? पार नहि, प्यार प्यार भऽ गेलै, लव। अरे औरे टेर भऽ गेलौ। तू भाई बेकारे में हम बाजि देलियै। भैंस के अगाड़ी बीन बजेला से कुछ नहीं होता। कोई भैंसी आओ केकरा में चल गेलौ भैंसी? पागु पागु, केना के हम बुझैयै न। कुछो न कुछो भेलैया, हमर दिल लुटा गेलै बस इहे ढबा लोट लेलकौ, के लोट लेलकौ? है भाई, पगला गेल छै, दिल बेच के चलि आयल छु हम। अरे केकर बेच लेलियै कथी? अरे कहै छै चोरी धंधा नहीं कर। बेकार में हमरा अभर पित्त भऽ जेतै, जेन से भऽ जेतै। बहरी। हाँ। तू सब दिन बहरिए रहबे आ दिमागियो हालत तोर कमजोर भऽ गेलौ। हम तोरा कुछो नहीं सुनेबौ, लोग के सुनेबी तऽ बुझि जाते, तू नहीं बुझे वाला छै। रे तऽ चल ना, हमरा जचा दिए तऽ ठीक भऽ जेतै। अब छै, रुक, नहा कऽ तब लऽ जब। हाँ ना, चलिए। हमरा कथी बहिर काम भऽ गेल छै? हम तऽ सुनै छियौ सब बात। दूर कोइ डूबो कमर, हमरा कोन करब? हमरा अगना बाहर के साँप पड़ि गेल। हम दोकान में उधारी लगबैत लगबैत दोकान के बैठा लेली। आब एहिमे केकरा पर बाकी है नहीं है, पूरा बही फाटि गेली। हमरा ओते यादो नहीं रहैया केकरा पर कते रुपैया है नहीं ये कथी है। लेबै? चल गे, कथी लेबै चल। हम मंत्री जी लेबौ। आ तो? हम कथी लेबो ई ए पालक पनीर। ये ओना के लबै छी, जे लेतै से दियौ ने एकरा सबके। केना यौ, विशेष पैसा है सबके खिबै छियै? अहाँ दियौ ने, अहाँके ओहिसँ कोन मतलब हब? अभी एकरे दुनू के खिबै छी, तब बाद में पूरा टोला के खियेबै। ए, टोला के खिएबै? हो, जल्दी जल्दी तो है ना। पैसा लो, हे, चले, हे, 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 देखी ता, देखी ता, हे। ये लिया दियौ ने, लिया दियौ ने, हम पैसा के देबनी सबके। ना आराम से तोड़ते तो अटक ही, देखी ता, देखी, हे, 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 आराम से, आराम से फाइट हो नहीं। फरता। फाड़ि दै छी, फाड़ि दै छी। प्रिंट भऽ के आबै है ने कंपनी से, नहीं रही टूटे, बुझलियै? लगा पूरा। लोहिमा से फाड़ो, पैसा लाओ, पैसा। ये लो पैसा अपन। 20 रुपया के और नहीं लेबो कुछो? ना, आप कुछ नहीं लेबे। ताले पैसा रखने रहो, हम बाद में कतौ लेब ने तै ने पैसा कटा लेब। चल के चल। होते होते, जाओ जाओ, लिही आबि लिही। हाँ, होता है। एहने नगदी अबू तब ने तऽ फोन दोकान के भरब। सार केकरा केकरा सुनै, हमरा तऽ कुछ नहीं कुराय। भैया के कह दै छी, भैया सुन ना। कथी है? हमरा नहीं। हाँ। हमरा। कथी तोरा? हमरा नहीं। रे सर, हमरा के हमरा कथी भेल तोरा? हमरा नहीं प्यार भऽ गेल। दे। प्यार। प्यार भऽ गेल? केकरा से रहो, कहिया? कहिया आइए। केकरा से रहो? ओहि टोल के नहीं तो चिन्हबा तोरा नहीं कहबा रे। भाई तोरा नहीं कहबा रहे बड़ी कथा। फोटो देखा दै छै, फोटो फोटो। सार बड़ खुश छै राव। खुश सबसे बेसी खुश केला छिता हो। केला उ स्टार है वायरल रहा बियाल। आई कमाई ये भाट बटे दिया ओई सार बेटी के पटिया ले ले। हो याद देखा दिया ये। अरे बा छोरियो हो रहा। छारा जोरे हम लव कर जा भाई। ने सिया कर लियो बड़ निको हो कनगर नगर हो निखाई ने तोरा से सार फरियास हो लेकिन बेसी निबाजा नजर लाग जाती वहाँ। तो सुनो ना अथी अथी आबे वाला नहीं हो। हाँ। ये कौन पबनी हो आबे वाला? सोमवारी। ए सोमवारी। हाँ सोमवारी के लास्ट बेर में। हाँ। चलते दोनों दाई भाई के पार्टी देबी है। हाँ भरपूर। अच्छा ठीक है। ए प्यार भेलो तो पार्टी दी है। शुभ शुभ हो रहा तो नहीं दिया करे तो तोरा कहती हो याद दिला दिया एक बार। हेते हेते जो चल खाल कह जाय चार कोई हेते रो बेसी के नहीं कही नहीं तो सार नजरिया दे तो दोसरो। सार देखी प्यार भ गेलै छड़ा के कते खुश है सार। पहले बियाह कर ले तब कते दुख है से पता चलतो जिंदगी में। आय सोना ओते सामान सब जे खाइ छै सब ओते रहैया त बहुत कमाई हो जार खियाबी है। आये उ कोन काम करी है? आये उ तो कोनो काम नहीं करी है। बहु लखनी भगला या समा खा देला कि नहीं खा देला? आये लोका टुकटा कर छियै ओ धारा बैठले दुनु कोई पंजरा में। ये सोना हम कला वही द्वारा बैठब कनी दुनु हमरो नहीं पन्नी खा दे छै चट ले लिया केला ना हाथा को करो खालू ना ए सौतिन कहीं के ये लाम तो सोना काय my गयो देखी त एमे कथु रह दे नहीं सौतिन सब कहै छी ले कथु रह देन गे सौतिन ओइमे ले ले खा के ले मम्मी छै चिकन चुनमुन खाना केना गारी रहै छै खाली मनी मन कोनो बात बतिया करे त कहाँ छी सुक्तिपुर वाली कहाँ छी ये दीदी आर चीज मांग लागी ना अपना और लई आए भाग जा के से हम सारी में पोछिए है टगनपुर वाली हे ये तिल बिखनी के ला बनल छियै दुनु का मिलके थूर दे हां ई त थुरू ना हमू दुनु कहै छी ना करहु ना बैठ रहे ना क आई गई आई गई के दिया के my my के my के दिमाग ना सब के देखी त आ सब दबा दू दबा दू के छोड़ ये कन केना मार ले ना धिया पुता जेठ बेल छोरा बैसाख बेल ऊपर दिमाग मार जाए देखिए हम केना करी का दुनु कनिका खाए के मन से क्या गेलिए सौतिन डाव डाव करी। रे आय कत जाइ छी यानी? हम जाइ छी काम कर। कोन काम कर छी तू? हम कोनो काम कर छी त तोरा केला कहियो हो? अरे कोनो फैक्ट्री में काम पकड़ ली या? बड़का फैक्ट्री में काम कर छी बहुत जर खसौ कहीं के। भाई टोल के आदमी के इशारा की बे है कोन काम करे है सार हमरा बुझाय कतौ चोरी करे। रुक सा तोरा हम नहीं छोड़बो। सार टाइम बेसी भ गेलै अभी तक ला नहीं अइले। हमरा बुझाय बर्तन तर्तन धोअ लगली होइत साँझ पड़ल जाई घर तर होते बाहर अइत। नहीं कोनो बात नहीं कोनो बात अइते त अन्हार तक बैठल रहबे जाही नहीं देबे। सार हमरा पजरा में से हटि जाइत रहिया तब बुझाइत रहिया कि हम कतौ करेंट में सटि गेल छी। दुनू कोई हैप्पीनेस वाला जिंदगी जीली। कनी उ हंसलक कनी हम हंसली। सार के केना के टाइम कतल पते नहीं चलल। ये धैया टाइम के पूरा पक्का है। पहिला जखनी तखनी दाँत फाड़ैत रहै छी कैला ओना ठिठियाइ छी। आरो सार ई त बड़का डाका द रहल है। ई त छौरा सब बतियाई है। के है ई छौरा जे ई छौरा सब बतियाई है? हमरा बुझा ए छौरा के छौरी समझ के बात करी उ छौरा। चल पड़ते। अब चाहे जो हो जाए मैं दुनिया से अब ना डरूं तुझसे मैं प्यार करूं। रे रे राहुल कथी कर छी या? आय के सुतल हो ना गोदी मेरा राहुल? राहुल है है के राहुल एला? या ई है हमरा टोल के है सारा। छा मारब सार एक के थप्पड़ 4 बाजी नचा देब। हां सार पागल छै ई छड़ा है। रे सार हम नै छै पागल, पागल तू छै। के है ई? हमर गर्लफ्रेंड है, हमर मुटु के करेजा है, फफड़ा है। ए हाँ रो राहुल फफरा छी तो ओकर देखै छी तऽ कहाँ कहि कहि भे है कहियो ना। हाँ, हम अर्जुन के जान छियै। रे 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 सार हे, ई जनानी नहीं रे, मरद रे, अनरा के बेटा कन्हा। तऽ हाँ कहियो ना। देखी देखी। रे बे, ए ए ए। ए। हे। रे कथी ये ये करे छै? हैं, अब गेलो। बे भाई गेलै। भऽ गेतै ने। लेट होइत होते कोन। कथी समझ के ओकरा जरे बात करै छलियै? आँ? कथी समझ के? हम अपन जान वाइफ समझ के। ए, पागल छै, मरद है उ, बुझले? हाँ। उ जे नाच करै छलै पहिने ने, आल्हा रुदल सबमे जाइ छलै, बुझले? तऽ उ नाच करै छलै, ताहि दुआरे ओना हठो बरदम रही, प्लाजो पहिनने कहियो रही, अथी पहिनने सूट रही पहिनने, एना रही धरने। बाऊ बाऊ हो, हम पूरा गांव में छली शोर कर देने कि हमरा प्यार भ गेला। सार बेटा के फोटो छली देखा देने, कोई नहीं पतिया सकल की की इच्छा रहे। तो हम वही अंदाज में फ्रूटी जूस, गन्ना के जूस, आई चाउमीन, मोमो, कति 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 सब। चल न चल न, कनी मंगा दिया। रे सा, हम कथी जाऊ मंगा दियौ? बैठल छौरी सबके खीबे पीबे हमरा दोकान पर से, ताहि दुआरे हमरा मन खटलक कि पैसा कतऽ से लबही। तब ओकरा नाच में निकलियै, तब देखलियौ हम तोरा। कथी कहै छै आप? अरे बियाह है, बियाह करे नहीं होइ है, लव करे छै, पैसा उड़बै छै। सार नजर तऽ सही से काम करबे नहीं करे, प्यार करे छै। अब हमरा कथी कहै छ सर? प्यार के नशे होई तेन की कत कथी होई कथी नहीं, कुछो नहीं सुझाइत रही। हाँ, सुझाय नहीं हो, पागल कहीं के। मदार ला पैसा हो तऽ ओटियो पैसा हम बरतोहारी कर जाइ छी, लड़की खोज दो, बियाह कर लिअ। तऽ मतार जैते कि तू कैला जेबा? रे सार, हम नहीं जेबो तऽ अपन मर्दे कऽ लेबे बियाह। हाँ, तू जे तू जे। हाँ। तू जेबे करिया। चल, आइए बात करै छी। ले है, लेकिन गलती नहीं करे। कत गलती है? चल ना, पहिने बात करै छी।